दिलवा जो दे दूसरा से लगैती राजा जी माथे हाथ द के क्रिया न खैती राजा जी माथे हाथ द के क्रिया न खैती राजा जी के दाय के दाय हमरा ककरो नजर ना लगे। कते सुंदर लगै छी हम। हाँ उ जे कॉस्मेटिक शॉप पे कले गेल छलियै, बढ़िया पाउडर हमरा देलकै हन, कते नीमन लगै छै हमर पूरा मुँह, एनामे करिया हो जाइ छी। फेस पैक बहुत नीक छै, जल्दी जल्दी तैयार हो जाइ छी। लिपस्टिक के कलर कते बढ़िया लगै छै। गिराइ गिराइ से तऽ लगेबे नहि करलियै हम, किया भूलक करै छी। मेन मेकअप करबे नहि कलियै। रजनी दूसरा से लगैती राजा जी माथे हाथ दऽ के क्रिया रखैती राजा जी माथे हाथ दऽ के क्रिया रखैती राजा जी। महबूब सनम तुझे मेरी कसम। दिल वाले मंदिर के गेट पर जीजा। बुझियो अखन तक तैयारे हो रहल छी। आँय, पहिने गाड़ी लगल है चौक पे। आँय, एक जुग हम गेलिए गाड़ी देखे ले, अखन तक ई तैयार हो रहल है। यौ। जाय के है कि नहीं जाय के अहाँके कहू हमरा। जाय के एक सेकंड रुको, मेकअप के बॉक्स धर। बुझियो बुझियो, आँय आँय एने रहतै ने तऽ ट्रेन छोड़वा देतै, कतौ जाय के रहतै तऽ। आँय जल्दी चल ना। नहीं करिए की की होना तो चल जाइए मुसर दीजिए करो। कॉले तू भर मेकअप, कॉले भर गांव के तोरा। अच्छा चलो देर नहीं करू। चलू चलू। अरे जा बाबू कहलिए कतऽ जाइ छी रही रे? अरे अभी जल्दी में छिया, कहलिए घर दे, घर आर के देखभाल चलू करिया। ने, ठीक है जाओ। कन? अरे पहले बात सुन ने, कतऽ जाइ छी जल्दी में? बाबू तोरा बतेला से कोनो काम नहीं होते, चलू। चल। रे पहले बात सुन इधर आ। ओह की भेला कहा तू जल्दी? अरे हम घर के गार्जियन नहीं छियै, हम तोरा से नहीं पूछ सकै छियौ। अरे शॉपिंग करे ला जा रहल छै कनी मार्केट। ओ शॉपिंग करे ला जाइ छी ना? हाँ। घर पर घर नहीं आ, शॉपिंग करवाबौ के बुली ई ने घरो दुआर देखबी रे रे। अरे घर दुआर के बाधू में देख लेबे, हम आबै छी। आ पंचायती ई बात मोगी में चलो ना। ई मोगी के ना शॉपिंग करा दिया ना शॉपिंग। हाँ। हम खेबे कथी? अरे बाबू चूड़ा तूड़ा फुला के खा लिया, दही मंगवा लिया के। ओ चूड़ा रे फुला के आने रे, आ खाल ले बनल के कनिया रे। अरे कनी जल्दी में छियै, एहि दुआरे नहीं खाला। अरे चलू नहीं, कहावत नहीं, ने पंची बाद में करवा के। कहावत ने हाँ? ठीक है, घर पर चलू। खोन ना कान पर बीड़ी। हाँ? केहन जमाना आबि गेल है, 10 बज गेल है तो भूखल पेट मरि रहल ये, एको रति ने बुढ़वा पर माया दरस है। हाँ? आ शॉपिंग करे चलो ना, मॉल घुमाऊ ना। हाँ? इहो सब रहै छै। ओ बेटा के तऽ कहै छियै रे सुधरि जो, सुधरि जो, घर दुआर पर ध्यान दै ना, खाली शॉपिंग करा ना, बहुए के शॉपिंग करैत करैत बिक जाइए। दूर ओनाहिते बोले हमर बाबू, बोले के आदत भऽ गेलै। जल्दी चलू ना, जल्दी चलू ना, लेट भऽ जेतै। चलू। बाप रे बाप। चलिए चलिए, मंगलवा का घर यही बुझा रहा है। हाँ यही घर आप है। देखे हैं ना? हाँ हम देखे हैं। ठीक है चलिए। अच्छा ये बूढ़ा तो सोया है। हाँ सोया। घर में कोई नहीं लग रहा है। नहीं है घर। ए बूढ़ा, बूढ़ा। ए, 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 के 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 कैसे तोरी अच्छा बाई बाबा? केकर बेटी आबि गेली गे? आय हमने मिलनो जगबै ले भरि गाँव में। आई कॉपी पेन में हमरा कोई कहा कोई पोता पोती तो पढ़े जेतो तोरा संगे गे। धिया पुता नजर में लग रहा है आपको? ई धिया छोरी पुता जींस नहीं पिन के है। तू हमरा तक बेचाई। ए धिया पुता नहीं है, समूह के पैसा लेने। मैं समूह का पैसा लेने के लिए आया, लोन जो लिया था मंगलवा का घर यही है। हमको ज्यादा पगलाओ ने बुलिया। मंगलवा का घर यही है। मंगलवा घर? हाँ। हाँ, वो तो मेरा बेटा है। तो यही से तो इस घर में आए हैं आंगन में। ओ वृद्धा पेंशन मिलते की? नहीं। लाल दाल छान कह दै छियै। वृद्धा पेंशन नहीं मिलेगा, ये लोन लिया था आपको बेटा पुतों ने। कौन लोन लिया? तो ये 2 महीने से किस्ती बाकी है समूह भरने के लिए। क्या चीज का लोन होता है? एक किस्ती नहीं है, अथी बिहार सरकार ने छोड़ता है नहीं देता है। ए, हम कहाँ जाने छियै कि बिहार सरकार के गेले नहीं गेलो? हैं? हम कुछ नहीं जानते हैं, हमको 2 महीना का किस्ती चाहिए, किस्ती भरिए। किस्ती क्या पैसा? समूह, हाँ, समूह। ओ बाप कमा के देने रहू ने गे, एक रत्ती के छौरी हमरा तू सीखबै छै गे। छौरी नहीं है, थके मैडम वाली है। तै ने। आय, ये ऐसा नहीं सुनेगा। आ, लड़की सुनिए, वो टेबल उठा ना, वो टेबल उठाइए, चलिए। चल। ए गे, ए गे, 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 सार के बेटी, ए गे, गे, सार के बेटी। ए, रख, रखिए। रख, पैसा भरिए ने। रख। पैसा ई तोरा बाप कहू कि हमरा बाप कहे गे? तो पैसा सब दीजिए ना। जमीन हो हमर है, घर द्वार हमरे है। तो पैसा दीजिए ना तो लेके ए, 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 गे बुचिया, एरा समझा दे ना तो फाड़ दो कपार। ए, ए, चल, चल इधर बाहर जा, बाहर जा। शादी के रुपया ले ले लीजिए। 10,000 रुपया हो गया, 2 महीना का हम 10,000। हाँ। हाँ, 10,000 आ दीजिए। कथी के 10,000 रुपया ले लेलिए? ये माथा पागल कर दे रे। ये बूढ़ा है कि क्या है पता नहीं लग रहा। ए हमको ज्यादा बुढ़वा तिरुआ नहीं बोलिए, हिंदी में बोले। ई बुढ़वा है के बुढ़वा है? तो क्या बोले? तू जो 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 तो जो जो हमारा घर पर तू की ले ली जो आ, जो छौड़ी। समझिए सही कैसा ना। कैसा घर में आ गया हम लोग। पैसा ले ले आबे है, कथी के पैसा ले छिए? हाँ ले पैसा आ ने देबो हम मुँह के फाड़। पैसा ले ले आबे 10,000 रुपया दे ना। 10,000 रुपया हमरे सिखबै लए चल लागे। हम दुनिया के ठक ले जा, तू हमरा ठक ले ले। आब ना दै छियै की मुँह के फाड़। जे कोई बड़ा मजा लेकिन एलै शॉपिंग करे में। आइयो। आँय? अहाँ मौकी छियै जे अहाँके मजा एलै शॉपिंग करे में? तो मजा नहीं एलै? आँय? एते छूट छलै, 50% छूट छलै, 50% अथी में छलै तऽ हमरा डिस्काउंट तऽ लगलै कि अहाँ आँय? दोसर मौगी सबके ताक रहल छलियै, उधर अहाँके मजा लगलै। केहन अहाँ बात कहै छी? हम दोसरा गोरा पे किया ध्यान देबै? अहाँके आँय? किया मतलब बुझ मैडम, यही दोनों लड़का है। अरे चट्टा ये- कहीं ना कहीं का इधर घुमा, इधर इधर ये- इधर घूमिए, इधर घूमिए। क्या बोल रहे हैं? जा जा ये पैसा लेना मन लग रहा था दोनों को, लेकिन आज नहीं, पैसा मत नहीं लिया। लगा, अरे दो महीना का को- को- किस्ती बाकी को- है। कौन पैसा लिया था? देखते छियै हम। बस, आज लोन जो लिया है। देखिए देखिए, उसको पकड़ो पकड़ो उसको। नहीं, भागू ना। ये इधर चलू नहीं का सॉरी बहिनी, एकरा अखन से आबे के छलै लोन वाली के। भाग जा, एते दौड़ के चलो ना, अहाँके चक्कर में ओहो देखिए देखिए, मार हो गया। जल्दी चलो, भाग गया, भाग गया। देखिए, चोटका को पैसा लेने में कितना मन लग रहा था, देखिए। आपके चक्कर में भाग गया। भागू ना, इधरे आबे बहिनी, भाग ना जा। बाबू बाबू बाबू। मर जा। के चल, के चल, के चल। हाँ, देख ना। ई के? भागू ना बहिनी, भागू ना, ग्रुप वाली सब आबै है कन। ए इधर आ। जा जा जा। इधर आ। अरे हो बाबू, की भेला? देखो के पहले मार दे बुली। बुझा। अरे की भेला बाबू तोरो जे सुते? बुढ़ारी में तू मार दे हमरा। अरे शॉपिंग करे ले गेली कि आइ नेच गेली आराम से, उधर तो धड़फड़ा किया आली? अरे कोनो बात नहीं, केकरा दुन के कुछ भ गेलै हमरा ससुराल पहले में। बात सुन। अरे इधर। हमरा ससुराल निकले के है बाबू, बात पहले बात सुन इधर। की? अरे कौन भुटिया छोरी के, कौन जमन की छोरी के रुपया ला के आली? दोसिया के बेटी, ओकर बाप मर जेते, हमरा से रुपया ले ले आल रे। तोरा से रुपया ले ला? ओ दोसिया के बेटी रुपया ले ले आल रे। जानी हमरो बाबू लंग चलि आयल छलै दुनू गोरा, बाप गेल आ कहीं फेर नहीं कहीं चलि आबे। अरे हमरो लग कथी के रुपया लेने छो कर? बाबू। उलहन दे ले ले धोतिया हमरा एते करू कोई उलहन दे ले आल रे के मोगी के। ढोराईपुर के ढोरबा हमर अथी सारू नहीं है? हाँ। ओकरे धिया पुता भेल छलै, छठियारी में लेन छै। ओ हाँ। धिया पुता ओ कर, छठियार तू करबा। बाबू कहलिया दुनू एता ना। धोतिया के बेटी हमर कुर्सी ला के जात अरे रहे उ रे। एता ना दुनू तऽ कहिया कि नहीं हेकन। ए, पहले बात सुन। बाप खियाल पर नहीं सुन, हटा ना। अरे आ तू रुक, घर जी कर तू बुझली? किधर गया, किधर गया मगर बता धोना। के धोतिया के बेटी सब गेली हमरा वहाँ से। दिमाग ठंडा कर देंगे आपको, समझते हैं? हमको दिमाग ठंडा हाँ कर आपको कर देंगे। आए के तू हमरे दिमाग, तू उल्टा हमरे घर पर आके हमर दिमाग तू ठंडा करबी? तो हमारे ए कर मारेगा तो एके लाठी मारबो न कि मारिए देबो तो। आपको मार लग जाएगा ना, तो तैयारी निकलने के लिए मगर देखे। अरे ए, बाहर निकलने के इस घर में है, चलिए पकड़ने के। निकालिए उसको बाहर, नहीं तो रे मार भैया बोली। हाँ, लाइए पकड़। आई भाई। रे ले लिया। पहले बात सुन, ई भुटिया मोगी हमरा गार दे- मारते रे। तो इसको पकड़ लिया। यही है। अरे तो पैसा ना दीजिए। बाबू, किया है फुटिया मौगी हो? किलो मुनु का छी के कर रुपया दही ने। आई भाई। बाबू। की भेलिया? कहलिया तोरा पास हमरा पीछे ने तो बोले। जा। रुपया लेने में का हुआ था, जब गए थे बैंक पर। हाँ। हमको किस्ती चाहिए, बाप वाला रुपया है, पैसा भरिएगा कि नहीं भरिएगा? भर देते हैं। बाप को भर पैसा दे। नहीं ना था। 2-3 दिन में भर दै बैंक छी। पर गए थे, आप पैसा लेकर कहाँ गए अभी हमको? सुनू ना। भरिएगा। मैडम, कहलिए 2-3 दिन में भर देब, अहाँके बोले के जरूरत नहीं पड़त। बोले का जरूरत नहीं पड़ा तो ऐसा एक कहीं बात हुआ? इतना दौड़ा करके हमको थका दिया, हकमा दिया है। हम ना शांत अभी रहो। तो खरीदबै अहाँ। बोलिए, कब भरिएगा पैसा? नहीं हमको अभी नहीं। बाबू। अरे सार बोलही ने कि दऽ देबै। अरे हाँ तऽ दादा ना वृद्धा पेंशन उठेला हा चल तऽ की करला? हाँ वृद्धा पेंशन लली तऽ तू ने चोरा के गेली शॉपिंग करे रे। शॉपिंग करे। कहिनो माय दऽ देबै। दादी, क्षमा चाहै छी यहाँ से, हाथ जोड़ के गोर लगै छी। अच्छा। हमरा माफी कऽ दिया। हाँ। पैसा कौड़ी होत ना तऽ अहाँके हम पहुँचा देब। 2-3 दिन पहुँचा देब में बैंक से। हमको अभी अभी चाहिए, अभी। अभी कहाँ से अभी लेबै? हम लेकर के जाएंगे। आया है। काम समझाइए धाम ना, नहीं कहू ना करै दू छी। तीन छोड़ दिन दो, एक में बार माफ कर दो, छोड़ दो आपको अगला काम बार धंधा बात नहीं मान चलता लिया। है अभी, अगला बंदा बार है। चले, किस्ती वाला तो नहीं ना मानता है, मुर्दा रहेगा अंगना में पड़ा हुआ, लेकिन किस्ती भरना पड़ेगा। से तो सही है आप कह रहे हैं, अगला बार नहीं लेकिन चलेगा, नहीं है चलिए तो क्या कीजिएगा? हमको ले चलिएगा। तो तो ले नहीं, चलिए। ले चलेंगे तो आज नहीं ले चलेंगे, हम घर में ताला लॉक करेंगे, बाप रे, उसके बाद ही- तोरा लगा होगा। बात मान हे, लियो ना। मैडम जी गोर लगते हैं, ऐसा आती नहीं कीजिए तो हम लोग कहाँ रहेंगे, रास्ता पेरा में आ जाएंगे। हम माफी चाहते हैं मैडम आपसे। मैडम कनी दया कर दियो दया हमरा आर करिए। पे। जाइए जाइए, हम भर देंगे। कब दीजिएगा पैसा? हाँ। कब दीजिएगा? कल परसों तक में हम दऽ देब। 4 दिन के बाद दो देब, 4 दिन के बाद दो देब। फिर आगे किस्ती बढ़ेगा, 10,000 रुपया 2 महीना नहीं दिए है, वो किस्ती अलग कहीं हो से जाएगा। ला के अहाँ के धऽ देब, दऽ देब, जाओ। ठीक है, हाँ। इंतजार करेंगे बैंक पर। हाँ, ठीक है। ठीक। जाओ। पहिले इधर बात सुन। बाप रे। अरे बाबू। किस्ती लली, हमरा के पुछली है? हो। हमरा पुछली तू सार के बेटा? अरे किस्ती ला ललिया जो सालिए पर लुटा दई, साली के अथी कर दई छठिया। अच्छा, सरोजनी छले तऽ नहि जाइए, जा साली छले तऽ नहि जाइए। अरे सालिए तो तोरा का तो लुटा देल तो लुटा दी, आ गोरो लुटा दिया, ओकरा नाम कह दिया बुझली ये कन्या। बुझी। आ बाकी भेल के बाबूजी? हाँ। आय आबि गेली। बाबूजी कहू, कुमे बाबूजी। की भेल? नाम गिना दियो पहले तो बाबूजी कहू। कहलू जकरा 50,000 रुपया लेली ना आ जकरा सटिया में खर्चा कली, ओकरा से मंगाओ, नहीं तो बेजाय बात हो जात। तो कहलिए, कहली कि बाबूजी कतौ से आधा पैसा के व्यवस्था कर देथिन ना। अरे हम के तो सानबे रे आ, बाबू, आब छेड़ ले भेलै, छोड़ दे। अखन सधा देबै, जाइ छै काम करे लए आइए से कन नहि काम आ कर जा। देखी, करोड़ रुपया नहीं ले। अहाँ जा, जाओ राम, नहि लेबै। हम की जाने गेलियै कि किस्ती वाला सब लोग सब एहन होइ छै, आइ समय पे नहि देबै तऽ बेइज्जती करे लगतै। अरे फलामा के देख ले, मोरल लहास आदमी रे बुली। हाँ। लहास रे, तैयो रुपया लाख छोड़ के नहीं तो करके लात नहीं उठे देबे। हाँ? जेन जेन ही है, सरकारी है से काम। ठीक है बाबू, आइ दिन के बाद कान पकड़ै छी, एहन काज नहि करबै। ठीक हो, हम जाइ छियो दलान पे। जा। ठीक हो। जा कन जा।